आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ खूब नीक जकाँ मालूम अछि जे हमरा सब अखन दुनू गोटे मिल कऽ दोसर पत्र सबके पोथीके अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब दोसर पत्र सब पोथी दोसर अध्याय आ तकर 20 पद सँ लऽ कऽ 22 पद धरि के देखब। तहन आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब दोसर अध्याय के 20 पद के पढ़ि कऽ कऽ रहलहुँ हेँ। जहन ओ प्रभु और उद्धारकर्ता यीशु मसीह के पहचानक द्वारा संसारक नाना प्रकारक अशुद्धता सँ बचि निकसलाह और पुनः ओहिमे फँसि कऽ हारि गेलाह, तहन हुनका पछिला दशा पहिनहियो सँ बुरा भऽ गेल रहनि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पत्र सँ पोथी 2 अध्याय आ तकर 20 पद में देखै छी। आखिरी प्रभाग के एक बेर और देखियौक। तहन हुनक पछिला दशा पहिनहियो सँ बुरा भऽ गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि परमेश्वर कोना कऽ अपन लोकक बचाबैत छथि आ जहन लोक जानि बुझि कऽ प्रभुसँ अलग भऽ जाइत छथि तऽ हुनक दशा कोन तरहक भऽ जाइत छनि। एहि बातक एहिठाम समोन पत्रस अभिव्यक्त कऽ रहल छथिन। एहि तरहक शिक्षकक ज्ञान बड इजोत देबऽवला नहि रहनि। ओ सब सत्यक जानैत तऽ छलाह, मुदा सत्यक प्रकट नहि करैत छलाह। ओ एहि बातक परित्याग कऽ देलनि, प्रथम जाहि बातक भविष्यवाणी कयने छलाह, किएक तऽ हुनका मोनमे किछु भ्रष्टाचारक महक आबि गेल छलनि। हमर मित्रवर, हम एहि बातक बाजैत छी वा सुनलहुँ हेँ जे हम बहुत धार्मिक मनुख छी, हम अमुक कलीसियाक सदस्य थिकहुँ हेँ। हमरा सब एहि बातक ऊपर पूर्णतः विश्वास करैत छी जे बाइबल वास्तवमे परमेश्वरक वचन अछि, मुदा हमरा सब प्यार और भाईचाराक ऊपर बहुत कथा करैत छी आ बहुत बेसी गप सेहो करैत छी, मुदा की वास्तवमे ई बात हमरा सभक जिंदगीमे व्यवहारिक रूपेँ लागू अछि? एहि बातक प्रश्न एहिठाम उठि कऽ ठाढ़ भऽ जाइछ। हमरा सभक कलीसिया बड बढ़िया अछि आर ई बात हमरा सभक बड नीक बातक अनुभूति कराबैत अछि। एहि तरहक मनुख संसारक कमजोरी सँ भागैत छथि। ओ सब जहन खून आर दोसर तरहक बातक सुनैत छथि तऽ ओ बड डेरा जाइत छथि। ओ सब समाचार में अपराध और खूनक विषय में पढ़ैत छथि। ओ सब संसारक दुख सँ भागैत छथि, मुदा ओ सब भ्रष्टाचार सँ नहि भागैत छथि। प्रभु यीशु मसीह जे हमर उद्धारकर्ता थिकाह, हुनक ज्ञानसँ एहि बातक सिखबाक और जानबाक आवश्यकता अछि वा एहि बातक जानल जा सकै छै। ई ओ बात अछि जे ओ सब सुसमाचार सुनने छथि, ओ सब सुसमाचार सुनैत सेहो छथि, मुदा तकरा ऊपर सही रीतिसँ अनुगमन नहि करै छथिन। एक गोटे हमरा कहलनि, हम अहाँके बतावल सुसमाचार रोजे रेडियोसँ सुनै छी, मुदा ओ एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि जे बात सुसमाचारमे बतावल जाइत अछि। ओ शंका करैत छथि आ ओ तऽ एहि बातक ऊपरसँ देह संदेह करैत छथि जे केओ परमेश्वर थिकाह। एकर मतलब इएह भेलै कि जहन हुनका इएह संदेह छनि कि केओ परमेश्वर छथि वा केओ परमेश्वर थिकाह, तहन ओ की सुसमाचारके सुनि रहल छथि? बा परमेश्वर छथि, ओ सुसमाचार सुनैत छथि, मुदा ओ विश्वास नहि करैत छथि। पतरस एहिठाम बाजि रहल छथि, आ सब किछु आरम्भ परमेश्वर कयने छथि। एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि, किएक तऽ परमेश्वरक वचन एहि बातक बड स्पष्ट गवाही दैत अछि कि सब किछु हुनके द्वारा हुनके हाथे बनावल गेल अछि। एहि अध्यायमे पतरस ओहि शिक्षकके ऊपर बाजि रहल छथि जे शिक्षक सब कलीसियाक दुष्टताक विषयमे सिखाबै छथिन। संदेह तऽ उत्पन्न कऽ दैत छथि। ई बात झूठा शिक्षक आर झूठा भविष्यवक्ताक द्वारा कलीसियामे देवल जा रहल अछि। ओ कहैत छथि, अर्थात पतरस कहैत छथि जे ई शिक्षक सब परमेश्वरक वचनक सत्यापनक तोड़ि कऽ आ मरोड़ि कऽ एम्हर ओम्हर राखैत छथि, आर ओ सब एहि बातक अपन अपन स्वार्थक सिद्धि करबाक लेल लोकक सन्मुखमे राखि कऽ मनुक्खके एम्हर ओम्हर भरमा दैत छथि। झूठा शिक्षक सब प्रभु यीशु मसीह के बदला में अपना आप के प्रकट करैत छथि आ स्वयं के पैघ सेहो करैत जाइत छथि। ई काज आजुक युग में भऽ रहल अछि। ई काज जे वस्तुतः विश्वासी छथि हुनका नहि करबाक छनि। ओ सब अपन प्रवचन में परमेश्वरक वचनक प्रयोग बड कम करैत छथि। ओ सब बड पैघ पैघ बातक बताबैत छथि, पैघ पैघ शब्दक प्रयोग करैत छथि, जाहिसँ आम लोक जे अहाँके सुनि रहल छथि तकरा नहि बुझि पाबैक। हुनक विद्वताक तारीफ लोक करैत एहि बातक सुनि कऽ हुनका बड प्रसन्नता हेतनि। बेचरते एहि बातक सुनि कऽ लोक परमेश्वरक तारीफ करें कि परमेश्वर महान छथि। एहि तरहक लोकक संख्या बड बढ़ल जा रहल अछि, जे दुखक गप थिक। ई भेलाह झूठा शिक्षक। एहिठाम बड स्पष्टताक साथ एहि बातक समूह पत्रसँ अभिव्यक्त कऽ रहल छथि जे कोनो अदृश्य शक्ति हुनका अगुवाई कऽ रहल छनि ओहि कालक लेल एहि बातक ओ बतौने छथि, मुदा ई सम्भव नहि थिक। ई नहि भऽ सकै छै कि अहाँ एहि बातक अनेरे एम्हर ओम्हर कऽ कऽ अर्थात उलट फेर कऽ कऽ लोकक सन्मुखमे राखि दियौक। मुदा एक रोज परमेश्वर एहि सत्यक उजागर करताह करऽ जा रहल छथि आर एहि बातक न्याय सेहो कयल जेतैक। धर्मक बाटक नहि जानिए हुनका लेल एहिसँ बेसी नीक रहतैक जे ओ एहि बातक जानिक जे ओ पवित्र आज्ञासँ एम्हर ओम्हर भऽ गेल छथि जे हुनका सौंपल गेल रहनि। हुनका ऊपर ई कहावत बड नीक बैसैत छनि। दोसर पत्रसक पोथी 2 अध्याय तकर 21 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि। पत्रस एहि बातक समापन एहिठाम कऽ रहल छथि जे एहिसँ नीक तऽ इएह हेतैक जे एहि तरहक मनुख परमेश्वरक सत्य वचनक सुनबे नहि करतिऐक आ तकरा ऊपर चलनाइ आरम्भे नहि करतिऐक। हमरा लोकनि एहि बातक बड स्पष्टताक साथ जानैत छी आ सीखैत छी जे परमेश्वर सत्य छथि, ओ सत्यक ऊपर आधारित छथि आ जतेक बात पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि ओ सभटा सत्य अछि। एहि बातक ऊपर कहियो एम्हर ओम्हर जेबाक आवश्यकता नहि थिक। जँ केओ एहि बातक एम्हर ओम्हर कऽ कऽ तोड़ि मरोड़ कऽ राखि रहल छथि, एकर मतलब इएह भेलै कि ओ परमेश्वरक नीक शिक्षा नहि दऽ रहल छथि, अर्थात ओ वचनक अपना दिससँ बता रहल छथि जाहिसँ हुनक बड़ाइ हुअनि आ परमेश्वरक बड़ाइ नहि हुअनि। हम अपन सेवाक काजमे एहन किछु कयलहुँ हेँ जाहि बातक हमरा जनबाक अछि। परमेश्वरक एकटा महान दास अपन गवाहीमे एहि बातक बाजि रहल छथि। ओ बाजै छथिन कि हमरा एहि बातक बड़ संतोख अछि कि जेना परमेश्वरक वचन बाजैत छलाह ओही तरह हम हुनक वचनक राखलियनि। प्रार्थनाक साथ हमरा एहि बातक संतोख अछि, मुदा हम अपना दिससँ कोनो बातक वा अपन बड़ाइके लेल कोनो बातक नहि राखलियनि। मुदा हम समापन करब अपन समाजके जे परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास करब, हमर बातक ऊपर विश्वास कहियो नहि करब, अन्यथा अहाँ तकलीफमे पड़ि जायब, किएक तऽ प्रभुक वचन सर्वदा सत्य अछि। हमर वचन भऽ सकैछ कि कने कालक लेल सत्य हैत, मुदा कालान्तरमे असत्य भऽ जायत। इएह बात जे नीक शिक्षक छथि हुनका इएह बात करबाक छनि, किएक तऽ सत्यक बाट दऽ कऽ जे केओ जा रहल छथि मात्र वह यीशुक संगे छथि, आन लोक हुनका संगे नहि छथिन। एहि बातक बाजल जा सकैछ। कुकुर अपन छाँटक दिस आर नेहाल स्वरी कादक दिस लौटबाक लेल घुरि जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर पत्रसक पोथी 2 अध्याय तकर 22 पद में देखै छी। अर्थात कने कालक लेल मोन अहाँक परिशुद्ध भऽ गेल आ तकरा बाद पुनः घुरि कऽ ओही दिशमे, ओही बाटमे, ओही गाममे, ओही संसारमे चलि गेलहुँ हेँ जे संसार दुष्टतासँ, क्रूरतासँ आ पापसँ भरल अछि। एहि बातक उदाहरण हमरा लोकनि एहिठाम दोसर पत्रसक पोथी 2 अध्याय तकर 22 पदमे देखै छी। कुकुर अपन छाँटक दिस आर निहाल सुवर्णी कादमे लौट कऽ चलि आबैत अछि। एहिठाम पत्रस झूठ शिक्षकक लेल एहि बातक प्रहार कऽ रहल छथि, अर्थात प्रहारवला शब्द बाजि रहल छथि। ओ हुनका ऊपर प्रहार कऽ रहल छथि कि एहि तरहक झूठ शिक्षकक स्वभाव एहि तरहक कुकुरक जकाँ वा सुअरनीक जकाँ छनि जे घुरि कऽ पुनः अपने दुनियामे जयबाक लेल तैयार रहैत छथि। हमरा सब गोटे जहन परमेश्वरक जानि गेलहुँ, परमेश्वरक बातक सीख गेलहुँ हेँ, तहन हमरा सबके ई विचार रखबाक अछि कि परमेश्वर महान छथि, ओ महान रहता, हुनका केओ छोट नहि कऽ सकैत छथि। आर यहूदी विचारधारामे एहिसँ छोट आओर दोसर कोनो शब्द नहि थिक। प्रभुके एकटा महान दास जे पवित्र पोथीके महान विद्वान छलाह, ओ कहै छथिन कि यहूदी विचारधारामे एहिसँ छोट आर दोसर कोनो शब्द नहि जकरा एहि बातक लेल प्रयोग कयल जाय। लूका रचित सुसमाचार 15 अध्याय तकर 11 पद सँ लऽ कऽ 32 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि, एहिके ऊपर चर्चा कयल गेल अछि। एहिठाम पत्रस ओहि बातक बता रहल छथि कि मनुखके ओहि बातक अपना दिससँ नहि कहबाक अछि जे बात परमेश्वरक वचनमे कतहु कोनो ठाम नहि लिखल अछि। अपन कल्पनाके परमेश्वरक वचनमे मिला कऽ बतेबाक आवश्यकता नहि अछि। अर्थात परमेश्वरक वचनमे कोनो तरहक मिलावट परमेश्वरके कदापि पसन्द नहि छनि, ओ बर्दाश्त नहि करताह। और यह बात प्रिय पुतक दृष्टान्तक ऊपर आधारित अछि, जाहि बातक उदाहरण प्रभु यीशु मसीह देने छलाह। बहुत केओ एहनो छथि जे कहै छथि जे प्रिय पुतक ऊपर सुसमाचारक प्रचार नहि कयल जा सकैछ, मुदा एहि बातक एहिठाम कहल जा सकैछ, अर्थात यीशु मसीह बड़ स्पष्टताक साथ एहि बातक बतौने छथि। प्रिय पुतक अर्थात जनो प्रिय पुत छलाह, पिताके पुत तखनो प्रिय छलाह आ जनो घुरि कऽ आबैत छै तखनो छलाह। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर कहियो अपन पुतक परित्याग करबाक लेल तैयार मोनसँ नहि रहै छथिन। मुदा जँ अहाँ जिद्दी भऽ जेबै तहन परमेश्वर की करताह? तहन बेटा अपन पिताक लग आबैत छथि, अर्थात अपन पिताक लग आबि कऽ हुनकासँ कहै छथि कि हमरा गलती भेल, हमरा माफ करू। पिता बड़ हर्षित भऽ कऽ हुनका अपना लगमे आनैत छनि, हुनक स्वागत करैत छनि आर हमर मित्रवर हुनका सङ्गे ओही तरहक व्यवहार करैत छनि जेना एकटा नीक पिता अपन पुतक साथ व्यवहार करैत छथि। अर्थात जल्दीबाजीमे एहन कोनो बात नहि करियौ जे परमेश्वरक पसन्द नहि छनि, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक गामो पर सुनैत छी कि जे केओ जल्दी करैत छथि ओ शैतानक काज कऽ रहल छथि। तकरा बाद जहन हुनक मोन एम्हर ओम्हर भऽ जाइत छनि, समाप्तिक दिस ओ जाइत छथि। एकर मतलब इएह भेलै कि हुनक जिंदगीक समापन भऽ जेतनि, अर्थात ओ पापक दिस सर्वदाक लेल घुरि कऽ चलि जेताह आर हुनक जिंदगी अथाह कालक लेल नाश भऽ जेतनि। मुदा जहन परमेश्वर एहि बातक ज्ञान हमरा सब गोटेके दऽ रहल छथि तऽ हमरा सब गोटेके एहि बातक ऊपर चिंतन सेहो करबाक अछि कि परमेश्वर जहन अहाँके एम्हर ओम्हर नहि करै छथि तहन किएक करबाक अछि। यहूदी ओ निश्चित रूपेण छलाह, मुदा परमेश्वरक पूत ओ प्रथम छलाह। एहि बातक ज्ञान एहिठाम पत्रस दऽ रहल छथि कि भने हम यहूदी थिकहुँ हेँ, मुदा हम एहि बातक ज्ञान अपना हृदयमे राखने छी कि यीशु मसीह हमरा जे किछु सिखौलनि, किएक तऽ हुनका अपन आँखिसँ देखने छियनि हुनक ओहि दिव्य रूपान्तरणके। अपन गवाहीमे बाजि रहल छथि कि हम प्रभुके अपन आँखिसँ दिव्य रूपान्तरणके देखने छी, जे अनैतिकताके दिस लोकक जायसँ मना करैत छथि। यह बात आजुक दिन अहूँके सिखबाक अछि, हमरो सिखबाक अछि। आर जहन ई पूत घुरि कऽ अपन पिताके लगमे औताह, हुनक पिताजी हुनका सङ्गे कोन तरहक व्यवहार करतनि अहाँ जानैत छी, जँ पिता परमेश्वरक सङ्गे रहऽवला छथि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि परमेश्वरक पूत अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँके की सिखेबाक इच्छा कऽ रहल छथि। यह दृष्टांत हमरा सबक एहि शिक्षाके दैत अछि कि मनुखके वस्तुतः अपन प्रभुके संगे, अपन उद्धारकर्ताके संगे, अपन बनौनिहारक संगे, जे हुनक बनौनिहार वस्तुतः वास्तविकतामे छथि, हुनका संगे रहबाक अछि। व्यवस्थाके ऊपर विचार करबाक जरूरत नहि अछि। जे व्यवस्था प्रभुक छनि हुनक रह दियौक, जे काज अहाँके देवल गेल अछि तकरा पर अहाँ विचार करियौक, अन्यथा आन बातमे अहाँ जाकऽ स्वयंके बर्बाद नहि करियौक। व्यवस्था विवरणक पोथी तकर 21 अध्याय 18 पदसँ लऽ कऽ 21 पद धरि एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल अछि। एहिठाम बताओल गेल अछि कि जे केओ परमेश्वरक नीक बातक जानैत छथि ओ नीक बातक सिखौताह, आ जे केओ जानि बुझि कऽ ओहि नीक बातक नहि बताबैत छथि ओ झूठा शिक्षक छथि। इएह झूठा शिक्षकक उदाहरण अछि। एक बेर आर स्मरण दिएबाक लेल हम अहाँके बाजि रहलहुँ हेँ कि झूठा शिक्षक केकरा कहल जाइत अछि। झूठा शिक्षक वएह छिकाह जे जानि बुझि कऽ सत्यके लुका कऽ बताबैत छथि अपन निजी स्वार्थक सिद्धिके हेतु। अर्थात सत्य हुनका मालूम रहैत छनि, मुदा जानि बुझि कऽ तकरा लुका कऽ ओ आन बातक बताबैत छथि आ लोकक मनक एहि बातक लेल तैयार कऽ दैत छथि जाहिसँ हुनक घर भरनि, हुनक जेबी भरनि, हुनक मुकाम बननि। ई बात नहि करबाक अछि। एहि बातसँ परमेश्वर बड़ अहाँसँ नाराज भऽ जेताह। मुदा परमेश्वरक हृदयक सन्मुखमे अयबाक जरूरत अछि, हुनक हृदयक आर नजीक, आर नजीक, आर नजीक जगेबाक अछि, किएक तऽ ओ पवित्र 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 छथि। एतद प्रियपूत हुनका कहलनि आर एहन एहि बात कहलनि कि आकाशवाणी भेलैक, अर्थात सरंगसँ एकटा वाणी भेलैक, ओतऽसँ बाजल गेलै कि हमर पूत छथि, हिनके सुनियौक। मुदा एहि बातक ऊपर जे केओ विश्वास कयलथि वएह हुनका मानलनि, अन्यथा नहि मानलनि। जँ अहाँ शंका आ समाधानमे जायब तहन एहि बातक ऊपर कहियो अहाँ विश्वास नहि कऽ पायब, किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि जे केओ परमेश्वरक तर्कक वस्तु बुझैत छथि ओ कहियो परमेश्वरक नीक रीतिसँ नहि चिन्ताह। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे बतावल सेहो गेल अछि। एहि बातक अभिनंदना एहिठाम कयल गेल अछि। एना तऽ ई बड्ड महान समय हमरा सभक जिंदगीमे आबि गेल अछि, किएक तऽ बहुत लोक अपना मनक यीशुक दिस घुरा लेलनि आर ई तऽ सर्वदा एकटा समस्या रहल अछि। सुगर कोना कऽ, अर्थात सुगर कोना कऽ अपन लग अयता, अर्थात कोना कऽ घुरि कऽ अपना लगमे आबि सकैत छथि। जेनाकि हमरा लोकनि पछिला दिनक अध्ययनमे देखने छलहुँ हेँ कि आजुक मनुखक स्वभाव पशुओसँ खराब भऽ गेल अछि, जानवरोसँ खराब भऽ गेल अछि, अर्थात जंगली जानवर जे बहुत खूंखार होइत छथि, मनुख हुनकोसँ बेसी खूंखार भऽ गेल छथि। तहन एहिठाम पौलुस बाजि रहल छथिन कि अहाँक मन एतद एहि बातमे नहि घुरेक जतऽ अहाँ छलहुँ हेँ। अर्थात जहन अहाँ नव जन्म प्राप्त कऽ लेलहुँ तहन अपन परमेश्वरक संगे सर्वदा रहबाके प्रयास करियौक आर अहाँ ई बुझियौक अब अहाँ जीवित नहि छी, मुदा अहाँमे अब परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह जीवित छथि, जे परमेश्वरक एकमात्र एकलौता पुत थिकाह। एहि बातक मिलनके हमरा लोकनि सर्वदा एहिठाम देखै छी, जाहि बातक एहिठाम संत पतरस बाजि रहल छथि। ओ अपन पुतक अपना बाँहिमे लऽ लेलनि आ बाँहिमे लऽ लेबाक लेल तैयार भऽ गेलथि। प्रभुक दास कहैत छथि कि जहन हमरा लगमे एकटा प्रचारक अयलाह तहन हम हुनका पुतसँ कहलियनि, अर्थात हुनकासँ हम बाजल छलहुँ हेँ। बातचीत भेल, हम हुनकासँ कहलियनि कि यौ अहाँ कतऽ गेल छलहुँ हेँ? ओ कहलनि कि ओ बड्ड सुन्दर युवा छथि आर ओ एम्हर ओम्हर जा रहल छथि, मुदा हम बड्ड रोज रोज समझाबैत छियनि, मुदा हुनका लेल प्रार्थना आजुक दिन धरि हम नहि कयलहुँ हेँ। हुनकासँ गप भेल, ओ हुनका हम कहलियनि कि यौ अहाँ किएक नहि हुनका लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके एकमात्र नीक पुत छथि, तहन हुनका लेल प्रार्थना करियौ। भऽ सकै छै कि हुनका अन्दरमे जे सांसारिक बात आबि गेल छनि तकरासँ हुनका परमेश्वर छुटकारा दऽ देथिन। अपन पिताक बाड़ीमे घुरि कऽ औताह जँ अहाँ हुनका लेल प्रार्थना करबै। जहन लोग हाड़ और मांसमे रहनाइ आरम्भ कऽ दैत छथि तहने एहि तरहके बात मनुखक जिंदगीमे आबैत अछि आर मनुख एम्हर ओम्हर भऽ जाइत छथि। जेना ओ चाहैत छथि तेना ओ करैत छथि, हुनका करऽ नहि दियौक, मुदा हुनका बीच बीचमे रोकि कऽ बुझाबियौक, समझाबियौक, जाहिसँ ओ पिताके पुतके होयबाक अवज्ञाके बुझैके ओ अवज्ञा कऽ रहल छथि एहि बातक संतोख हुनका होइन कि हम जे कऽ रहल छी ओ नीक नहि अछि। अन्यथा ओ पतिक जकाँ नहि, अर्थात पुतक जकाँ नहि, आ नहि अपन नीक पतिक जकाँ रहताह, मुदा ओ सभक सबके धोखा देथिन। किएक नौजवान भऽ गेलथि, हुनका पत्नी छनि, ओ पति भऽ गेल छथि, एहिके बादो हुनका मनमे एहि तरहक बातक अवज्ञा रहतनि। हम बाजलहुँ हेँ जे हँ ई हमरासँ गलती भऽ रहल अछि, तहन हुनका हम बुझेलियैक आर ओ पुत काननाइ आरम्भ कऽ देलनि। कहलनि कि हँ हमरासँ आजुक दिन धरि एहि बातक ज्ञान नहि भेटल छल। ध्यान दियौक, अहाँके देख कऽ बहुत लोक परमेश्वरसँ हटि जाइत छथि, किएक तऽ अहाँक स्वभाव, अहाँक जे बात अछि, एहि बातक देख कऽ बहुत लोक प्रभु यीशु मसीहके दिस जे आबि रहल छलाह ओ घुरि कऽ चलि जाइत छथि, किएक तऽ बुझैत छथि कि देखियौ प्रभुक लोक जहन एहन होइत अछि तहन हिनका सङ्गे रहलासँ, हिनकामे मिललासँ हमरा की फायदा हैत। एहि तरहक काज नहि करियौक। एहि तरहक काज करलासँ बहुत लोकक हृदय कमजोर भऽ जाइत अछि। बहुत लोकक मन एहन कमजोर भऽ जाइत अछि कि ओ परमेश्वरक वचनसँ स्वयंके अलग कऽ लैत छथि आ ई काज झूठा शिक्षकक द्वारा हुनक काजक द्वारा साबित होइत अछि। जँ केओ एहि तरहक शिक्षा दऽ रहल छथि तहन हुनकासँ कहियो प्रीति नहि राखब आ नहि अहाँ अपन प्रीतिके बढ़ायब। अहाँके प्रेम जँ गहीर भेल जा रहल अछि हुनका सङ्गे तऽ हम कहब कि बात गलत भऽ रहल अछि। अहाँ अपन प्रेम अपन यीशुके सङ्गे, अपन उद्धारकर्ताके सङ्गे, अहाँ अपन बनौनिहारक सङ्गे अपन प्रेमक गहीर गहीर करैत जाउ, किएक तऽ इएह काज आजुक दिनमे करबाक अछि। अर्थात सड़कक दुनू दिस ठाढ़ भऽ कऽ जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि बहुत ठाम इजोत अछि आओर बहुत ठाम अन्हार अछि। विशेष कऽ कऽ अपना देशमे एहि बातक अनुभूति बड्ड आसानीसँ कयल जा सकैछ। एकर मतलब इएह भेलै कि एहि संसारमे जहन अहाँ रहैत छी आ चलैत छी तऽ कतहु कतहु बड्ड इजोत आर कतहु कतहु बड्ड अन्हार अछि। एकर अर्थ इएह भेलै कि परमेश्वर अहाँके बुझाबऽ चाहैत छथि कि अहाँ कदाचित कहियो झूठा शिक्षकक संगतिमे नहि रहब आ नहि हुनक शिक्षाक ऊपर कहियो विश्वास करब। एक बेर एहि तरहक घटना अहाँ अपन जिंदगीमे देखब तहने अहाँ सीख जायब। प्रभुक एकटा महान दास एहिठाम बाजि रहल छथि कि एक बेर हमरा लगमे एकटा स्त्री आबि कऽ कहली आ बाजली जे हम अहाँके लगमे आबि रहलहुँ हेँ किएक तऽ हमरा अहाँसँ सिखबाक अछि। ओ हमरा लगमे आबि कऽ बाजली जे अहाँ बताबियौ कि पवित्र आत्माके वास्तविक स्वरूप की थिक, किएक तऽ हमरा जे बताओल गेल अछि ओ ई थिक। हमरा सुनि कऽ बड आश्चर्य भेल। हम पुछलियनि जे के अहाँके बतौने छलाह, तऽ ओ कहलनि जे अमुक व्यक्ति बतौने रहथि जे ई बाजैत छथि कि हम पवित्र बाइबिलक महान शिक्षक थिकहुँ हेँ। हमर मन सुनि कऽ बड़ दुखी भेल। ओ जे हुनका बाजने रहथि ओ हम अहाँसँ नहि कहब, किएक तऽ कहऽ जोग नहि अछि। मुदा हम हुनका कहलियनि कि पवित्र आत्मा परमेश्वरक दिससँ प्रतिष्ठित कयल गेल एहिठाम एकटा एहन बात अछि जे मनुखक सदा सहायता करैत छथि। दोसर गप अहाँ एना बुझियौ कि पवित्र आत्मा परमेश्वरे थिकाह, हुनके शक्ति छनि, हुनके ज्ञान छनि आर ओ अदृश्य रूपे अहाँके सहायता एहिठाम करैत छथि जहन अहाँ तकलीफमे पड़ैत छी, वएह थिकाह पवित्र आत्मा। किएक तऽ बड़ स्पष्टताक साथ हमरा हुनका ई बात बताबैके रहनि। हुनक ज्ञान कम रहनि, ओ कम पढ़ल लिखल छली। ई सुनि कऽ हुनक मोन बड़ हरखित भेलनि। ओ कहलनि कि यौ अहाँ तऽ बड़ नीक बात अनेरे बता देलहुँ हेँ, हमरासँ एको टाका अहाँ नहि लेलियै। तब लेकिन नहि, एहि तरहक बातक बतेबाक लेल टाका देबाक कोनो आवश्यकता नहि थिक। लोक बहुत बात अपन जेबी भरबाक लेल आजुक युगमे कऽ रहल छथि तऽ हुनको युगमे भऽ रहल छलनि। एहिठाम पतरस एहि बातक लेल सावधान कऽ रहल छथि कि परमेश्वर केकरो माफ करबाक लेल तैयार नहि छथि जँ ओ पाप करताह। जेनाकि हमरा लोकनि देखने छलहुँ कि प्राचीन कालक संसारक साथ जहन ओ न्याय कयलथि तहन आजुक संसारक साथ ओ न्याय किएक नहि करताह, किएक तऽ ओ परमेश्वर छथि। हुनक नियंत्रण ओहू कालक संसारक ऊपर रहनि, आजुओ कालक संसारक ऊपर हुनक पूर्ण नियंत्रण छनि। हुनक नियंत्रणके केओ कमजोर नहि कऽ सकैत छथि। तहन समस्त सुअर अपन अपन बाड़ीमे चलि जायत और समस्त पिताके प्रिय पुत अपन अपन पिताके बाड़ीमे चलि जेताह। एहि बातक अंत एहि तरहसँ होइत अछि, अर्थात जे पिताके थिकाह ओ पिताके लगमे आ जे सुअरक थिकाह ओ सुअरक लगमे चलि जेताह। अर्थात दुष्ट लोकक मन कहियो फिरऽवला शायद नहि हैत जँ ओ परमेश्वरक वचनक नीक रीतिसँ अपन हृदयमे ग्रहण नहि करतथि। एहि बातक ज्ञान एहिठाम पिताक पुतक द्वारा हमरा लगमे आबि रहल अछि वा अहाँक लगमे आबि रहल अछि। तहन जेना कि हमरा सब सुनलहुँ हेँ जे समस्त बात प्रभुके दिससँ अछि, अर्थात सबटा सुअर अपन खुमारीमे चलि जेताह आ जे पिताके पुत छथि ओ अपन पिताके लगमे घुरि कऽ आबि जेताह। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।